आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। क्रमबद्ध अध्ययनक रूप में हमरा लोकनि आजुक दिन प्रकाशनक पोथी के 8 अध्याय में छी, तकर 2 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि देखब। न्याय एहि धरती पर अबैया अछि, अर्थात न्याय एहि धरती पर अबैक लेल तैयार अछि, अर्थात न्याय के आबे के तैयारी भऽ रहल छलैक। ई तऽ छोटका बातक हमरा लोकनि देखै छी जे गुमार छलैक। ई तऽ न्याय के अन्हर आबऽ में अखनो कने देरी रहैक। एहि अवस्था में मनुख एहि धरती पर कोना रहतैत जँ न्याय एहि धरती पर अबैया छलैक। ई खास काल में आ जहन हम एकटा छोट नेना छलहुँ हेँ, प्रभु के एकटा महान दास अपन गवाही में कहै छथिन, तहन हमर पिताजी एकटा अन्हर वाला नाव बनौने छलखिन, जतऽ कतौ हमरा सब जाइत छलहुँ आ अपन अपन बचनक आधा कालक गर्मी में ग्रीष्म ओहिठाम बिताबैत छलहुँ हेँ, वही अन्हर वाला नाव में हमरा लोकनि सुतनाइ आरम्भ कऽ दैत छलहुँ, किएक तऽ खास कऽ कऽ एहि नाव के ओही द्वारा बनावल गेल छलैक जे एकटा घरक आकार में छलैक। एक बेर देर साँझ कऽ हमर पिताजी ओहि घरक दरवाजा पर ठाढ़ छलाह। ओ एकटा अन्हर ओहि काल में आबि गेलिक। ओ देख रहल छलखिन आ ओ देखलाह जे अन्हर हमर छोट नगरी के चारू दिस सँ लपेट लेने अछि वा लपेटने जा रहल अछि। ई बात दक्षिणी लोकक लेल अनमोल छलैक। ओ तऽ बस 10 मील धरि जाइत अछि, मुदा ओहि छोट अन्हार सँ पहिनहि एहिठाम बड़का भयंकर सन्नाटा रहैक। बियार बैर अर्थात बियार बहनाइ आरम्भ भऽ गेल छलैक आर बरखा सेहो आबि गेल छलैक आर ओहिठाम बड़ भयंकर गर्जन होबय लागलैक आ बिजली चमकऽ लागलैक। तकरा बाद अचानके ई सबटा किछु रुकि गेलैक आर किछु कालक लेल ओहिठाम मृत्युक जकाँ सन्नाटा आबि गेल रहैक। हम जहन एहि बियार पर ध्यान दऽ रहल छी, जहन ओहि बियारक हमरा लोकनि देखै छी, ओहि तरह बियार ओहि काल मे शायद रहतेक बा आबि जेतेक बा ओकर एकटा नमूना अछि। प्रभुक एकटा दास, एकटा महान दास अपन व्यक्ति मे एहि बातक एहिठाम बतौने छथि। ई कोनो पूर्वैया वा पछिया बियार नहि छल। ई कोन तरह के बियार छल हम अखन धरि अपन जिंदगी मे अनुभूत नहि कयलहुँ हेँ, मुदा ई तऽ सोझ हवा छल और हमर पिताजी ओहि काल मे अपन स्थानक जतऽ ओ ठहरल छलाह एहि स्थिति मे सम्हारि सम्हारि कऽ रखबाक प्रयास कऽ रहल छलखिन। अन्हर तऽ अपन पूर्ण विशाल प्रभाव मे छल आ ठीक एहि तरह महाकलेशक काल मे ई सबटा बाट टूटि जेतैक। जतऽ कतौ जे केओ रहता ओहि ठाम हुनक सर्वनाश भऽ जेतनि जँ हुनक संगति प्रभु के मेमनाक साथ अर्थात परमेश्वरक मेमनाक साथ नहि रहतैक। हमरा लोकनि आगाँ देखैत छी कि महाकलेशक काल एहि तरह समस्त विधा के तोड़ि कऽ एहि धरती पर आबि जेतैक आर हमरा सभक सन्मुख मे तुरही के सोरक जकाँ प्रस्तुत कयल जेतैक। आ जे अध्याय 8 विषय में जे विषय वस्तु थिक, दोसर गप में हम आनि सकलहुँ हैं कि अध्याय 8 के मुख्य विषय वस्तु यह थिक। पद 2 सँ लऽ कऽ अध्याय के 11 पद धरि एहि बातक बताल गेल अछि। आ तहन हम ओहि सातों स्वर्गदूतक देखलहुँ हैं जे परमेश्वरक सन्मुख में ठाढ़ रहैत छथि और हुनका सभक 7 तुरही देवल गेलनि। प्रकाशना पोथी 8 अध्याय तक 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। और हम 7 स्वर्गदूतक देखलहुँ हैं जे सब परमेश्वरक सन्मुख में ठाढ़ रहैत छथि और हुनका 7 तुरही देवल गेल रहे। ई सबटा जे 7 स्वर्गदूत छलाह ओ सब एकटा विशेष समूहक रूप में प्रस्तुत भेलथि। हम विश्वास करै छी जे ई की अछि एहि समूह में छलाह, किएक तऽ हमरा सभक ई बात बताल गेल अछि। ओ सर्वदा पिताक सन्मुख में ठाढ़ रहैत छथि। जहन ओ यूहन्ना बपतिस्मा दाताक जन्मक विषय में जकरिया कहैत छथिन, ओ बजलाह, लूका रचल सुसमाचार तकर 1 अध्याय के 19 पदक अहाँ देखियौ। स्वर्गदूत हुनका उत्तर देलनि, हम जिब्राइल थिकहुँ हैं जे परमेश्वरक सन्मुख में ठाढ़ रहैत छी और हम अहाँक एकटा कथा करबाक लेल आयल छी और अहाँक बतेबाक लेल अयलहुँ हैं। सुसमाचार सुनेबाक लेल ओ पठाओल गेल अछि। एहि बातक हमरा लोकनि लूकाक रचल सुसमाचार में देखलहुँ। अर्थात एहि बातक अहाँ देख सकैत छी लूकाक रचल सुसमाचार तकर 1 अध्याय के पद 19 में। आ सोर कोन तरहक बातक बताबैत अछि जे चिन्हल गेल रहैक। ओ सोझ सेहो प्रभुक सन्मुख में ठाढ़ रहैत। देखियौक यशायाह पोथी तकर 6 अध्याय 1 पद आ 2 पद के। आ जाय बरख में उजिया राजा मुलाहा हम प्रभुक बहुते ऊंचा सिंहासन पर विराजमान देखलहुँ आर हुनक वस्त्रक घेरा सँ मंदिर भरि गेल रहैक। हुनका सँ ऊंचा बा शराब देखाई पड़लाहा हुनक 6 टापाक अर्थात हुनका 6 टापाक ठीक रहैक और पाखी से अपन मुखक अपना छलाह और ओ 2 अपन पाँव और 2 अपना उड़ रहल छलै। एहि बातक अहाँ देख सकलहुँ यशायाह पोथी 6 अध्याय तकर 1 पद 2 पद में। हमरा संगे अहाँ पद 2 के देखियौ। हुनका सँ ऊंचा पर एकटा शराब देखाई पड़लाहा। हुनक 2 एहि तक पाखी रहनि आ 2 पाखी में सँ अपन मुखक झपने छलाह आ 2 सँ अपन पाँव के और 2 सँ उड़ रहल छलाह। ई सातों स्वर्गदूत सेराफीम सँ अलग रहैक, किएक तऽ हुनका सभक उद्देश्य और काज अलग अलग रहनि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी सँ देखै छी। 7 जे तुरही एहिठाम इसरायली लोकक लेल एकटा विशेष अर्थ राखैत अछि। हम नहि चाहैत छी जे अहाँ एहि बातक गमा दियौक। हम एहि बातक बहुत महत्वपूर्ण बुझैत छी। एहिठाम पुरना नियमक ज्ञानक जाननाइ आ तकरा अनुसार अध्ययन केनाइ आवश्यक अछि। गिनती के पोथी में मूसा 2टा चानी के तुरही के बनेबाक आज्ञा परमेश्वर पिता सँ भेटल रहनि, हुनका भेटल छलनि। ई 2टा संख्या गवाह के प्रतीक अछि। प्रभु बहुत बेर बहुत अवसर पर एहि बातक बजलाह जे 2 मुख सँ कहल गेल बात तहने सत्यापित कयल जायत, अन्यथा नहि। ई दोनो तुरही वह उजाड़िस्तानक बाट में 2 तरह सँ उपयोग होइत छल। हमरा लोकनि एहि बातक जनैत छी, अर्थात तकरा ऊपर जोर सेहो देवल गेल अछि, प्रयोग होइत रहैक। आर ई दोनो तुरहीक उपयोग एक ठाम सँ दोसर ठाम होइत रहैक, अर्थात जहन ओ सब एक ठाम सँ दोसर ठाम जाइत छलखिन तहन एहि तुरही के उपयोग कयल गेल छलैक आ कयल जाइत छलैक। दुनू शब्द अहाँ बाजि सकैत छी। एहि दुनू तुरही के चानी के सँ बनाओल गेल छल, किएक तऽ पिताक परमेश्वरक यह आज्ञा रहनि। ई दोनो तुरही पूर्णतः चानी के बनाओल गेल छल आर एहि दुनू तुरही के उपयोग सभा के बजेबाक लेल होइत रहैक। गिनतीक पोथी तकर 10 अध्याय तकर 2 पद में एहि बातक अहाँ देख सकलहुँ हैं। और झुंडक प्रसन्न करबाक लेल हुनका आगाँ लऽ जेबाक लेल प्रस्थान करेबा में सेहो एहि बातक प्रसन्न होइत छलैक, अर्थात एहि बातक प्रासंगिक प्रयोग होइत छलैक। आ जहन इसराइल भूमि में प्रवेश कयलथि तहन तुरहीक उपयोग आर 2 उद्देश्यक लेल कयल जाइत रहैक। गिनतीक पोथी 10 अध्याय तकर 9 पद आ 10 पद में अहाँ कने एहि बातक देखियौक। और जहन अहाँ अपन देश में कोनो सताबे वाला बैरी सँ लड़बाक लेल निकलू तहन तुरही के सांस बान्हि कऽ फूकब, तहन अहाँक परमेश्वर यहोवाक अहाँक स्मरण आयत और अहाँ अपन शत्रु सभक बीच में बचावल जायब। गिनतीक पोथी 10 अध्याय तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ। तकरा बाद 10 पद में सेहो एहि बातक कहैत अछि, अपन आनंदक दिन में और अपन निमित्त आ नियत पत्री में और अपन मासक आदि में अपन होम बलि और मेम बलिक संगे ओहि तुरही के फूकब। एहि सँ अहाँक परमेश्वर अहाँक आबऽ वाला हम अहाँक परमेश्वर यहोवा थिकहुँ हैं। अर्थात एहि काल में ओ अहाँक सन्मुख में आबि कऽ ठाढ़ रहता आ ओ बाजि रहल छथि कि हम अहाँक परमेश्वर यहोवा थिकहुँ हैं। एकटा तुरही एहि तरह उजाड़िस्तान में राजकुमारक जोर करबाक लेल बाजाबल जाइत छलैक। गिनतीक पोथी 10 अध्याय तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ जँ एके तुरही फूकल जाइक तऽ प्रधान लोक जे इसरायलक हजारों मुख पुरुष छथि अहाँक लग में जोर भऽ जाइक। एहि बातक हमरा लोकनि गिनतीक पोथी में तकर 10 अध्याय के 4 पद में देखैत छी। एक तुरी एकटा न्याय के लेल अछि आ जाबे धरि अंतिम तुरही नहि फूकल जाइक, जाबे धरि संत पौलुस पहिल कुरिन्थियों के अध्ययन में एहि बातक नहि बतौने छथि कि एहि तुरही इसरायलक खास समूहक जोर करबाक लेल फूकल जाइत छलैक। पौलुस एहि बातक लिखैत आगाँ कहैत छथिन कि पहिल कुरिन्थियो 15 अध्याय तकर 51 आ 52 पद के कने अहाँ देख सकलहुँ हैं। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे खोलि लिअ। देखियौक, हम अहाँक एकटा भेदक बात कहैत छी, हमरा सब एहि सतमुताक सब केओ बदल जायब, अर्थात हमरा सब सुतब ने मुदा सब केओ बदल जायब। आर ई क्षण भरि में पलक मारतैये अंतिम तुरही फूकल जेतैक, किएक तऽ तुरही फूकलाक जायत आर मुर्दा अविनाशी दशा में उठावल जेताह आर हमरा सब बदल जायब। एहि बातक हमरा लोकनि पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 15 अध्याय 51 आ 52 पद में देखैत छी। दुर्भाग्य सँ ई सब किछु छैक जाहि सबटा बातक एहिठाम राखल गेल अछि। अंतिम तुरही फूकल जायत। पहिल कुरिन्थियोक पोथी 15 अध्याय 7 तुरहीक विषय में कहैत अछि जे प्रकाशनक थिक, मुदा एहि कोनो सिखावल बात नहि थिक। मुदा ई बात संत पौलुस के पिता परमेश्वर बतौने छलखिन आ पुनः हुनके अहाँ सुनियोक एहि बातक ओ आगाँ कहैत छथि। पहिल थेसलोनिकोक पोथी 4 अध्याय तकर 16 पद सेहो एहि तरहक बातक दिस लगभग इशारा करैत अछि। किएक तऽ प्रभु अपने स्वर्ग सँ उतरता, ध्यान दियौक, किएक तऽ प्रभु अपने स्वर्ग सँ उतरता, ओहि काल में ललकार और प्रधान दूतक शब्द सुनाई देतेक और परमेश्वरक तुरही फूकल जेतेक, और जे मसीह में मुअल छथि ओ प्रथम जी उठताह, अर्थात ओ पहिने जी उठतैथ। ओ शोर प्रभु यीशु मसीह के पुकार छैक। ओ तऽ प्रधान स्वर्गदूतक शोर छैन, अर्थात अछि जे हुनक शोर प्रधान दूतक जकाँ छैन। प्रभु के तुरही हुनक एखनो शोर छैन। हुनक शोर तुरहीक जकाँ होइत छैन। एहि बातक हमरा सब एहिठाम प्रथम अध्याय सँ देख रहल छी। पद 10 एहि बातक कहैत जतऽ यूहन्ना कहैत छथि जे हुनक स्वर तुरहीक जकाँ छनि आर ओ महिमा में युक्त मसीह के देबल गेल विधा में एहि बातक देखलहुँ हेँ जहन पूर्ण होमयवला अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि महिमामय यीशु अपन लोकक जाय धरती पर सँ बजेबाक लेल एहिठाम औतथि, तहन अपन बातक अपन संतक अंतिम काल में एहि रीति में दर्शन देतनि, किएक तऽ ओहि काल में मसीह के जे देही रहतैक ओ महिमामय भऽ जेतैक, अर्थात मनुख वाला नहि रहतनि। तुरही के स्वर एहि बातक कहैत अछि मृतक जी उठतेक। हुनक अर्थ छनि कि प्रभु यीशु मसीह के स्वर सँ जे ई अंतिम बुलाहट थिक। दोसर गप में प्रभु यीशु मसीह अपन स्वर सँ ई अंतिम स्वर दऽ रहल छथि, मनुखक बजा रहल छथि जे ओ कलीसिया सँ कहैत छथि। आर ई कहावत अछि से नहि, ई सत्यापित अछि। अंतिम पुकार। मुदा पुरना नियम में एहि तरहक तुरहीक स्वर राजकुमारक बजेबाक विषय में कहैत अछि। ओ सब इसरायली के धियापुता के बजेबाक लेल ई कहैत छलखिन, ई करैत छलखिन। जहन ओ सब उजाड़ स्थानक बाट में छलखिन, जहन ओ सब मिस्र सँ अपन वाचाक भूमि पर आबि रहल छलाह। एना तऽ तुरही एकटा घंटी तऽ कहिये बजाबैत अछि जे इसरायलक एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। आ जहन ओ सब उजाड़ स्थानक बाट में छलाह आर प्रत्येक प्रकोष्ठ में एकटा घंटी बजा देवल जाइत रहैक आ गोत्र सभक 4 प्रकारक समूह में बांटि देवल गेल रहनि आ प्रत्येक समूह में 3 गोत्रक लोग छलाह, अर्थात हुनका बांटि देने छलखिन कि 3-3 गोटे रहब, अर्थात 3-3 गोत्रक मनुख एक-एक तंबू में रहबाक लेल कांते कांत कऽ देने छलखिन। ओ सब तंबू के चारो कांत में डेरा दऽ कऽ रहैत छलखिन। आर एहिके अलावा लेवी के 3 अलग परिवार एहिमे शामिल छलखिन। ओ सब तंबू के चीजक, तंबू के बातक समानता के ढोबाक लेल नियुक्त कयल गेल छलखिन। अर्थात मिलाप वाला तंबू के जतेक पूजन संबंधी सामग्री छलनि आ ओहिठाम जतेक कुर्सी उर्सी छलनि ओहि सबटा बातक हुनका ढोबाक रहनि। कोरह वंशी के एहिठाम एहि बातक लेल नियुक्त कयल गेल छलनि जाहिसँ हुनका सहायता करैत। एहि बातक आगाँ हमरा लोकनि देखै छी जे मेरारी 4 और 3 मिला कऽ 7 भऽ जाइत छलनि। आ ई मिलाप वाला तंबू के 7टा तुरही छल जे इसरायलक बाहर कऽ दैत रहैक। आ जहन पहिल तुरही बाजल तऽ ई एकटा बात अर्थात एहि वाचाक संदूक के लऽ कऽ ओ सब ओहिठाम सँ चलि देलखिन। एहि बातक हमरा लोकनि पुरना नियमक अध्ययन काल में देखने छलहुँ हेँ। एतद हमरा लोकनि देखैत छी कि तुरही के महत्व पुरनो नियमक काल में बहुत छलैक। एहि प्रजाति के चलनाइ ओहिठाम सँ एहि बातक सांकेतिक अछि कि परमेश्वर छुटकारा छथि। परमेश्वर अपन प्रजाति के अपन लोक के छुटकारा देबाक लेल तैयार छथि। एहि के नीचा ओ केकरो नहि लऽ जेथिन, अर्थात पिता परमेश्वर अपन सृष्टि के कहियो नीचा नहि करतथि। जाबे धरि ओ हुनका सँ अलग छथि ताबे धरि ओ अपन दुर्दशा में पड़ल रहता। प्रत्येक लोक अपन एहि बातक जानैत छलखिन। ओ सब केओ अपन अपन स्थान पर एहि बातक कऽ सकैत छलखिन। इसरायलक छावनी में कोनो प्रकारक अनियमित मात्रा नहि रहैक, अर्थात कोनो तरहक अनियमितता सेहो नहि पाओल जाइत रहैक। आ जे किछु होइक, प्रेरित पौलुस आगाँ कहैत छथि जे सब किछु बड नीक रीति सँ होइत छलैक। हम तऽ एहि बातक ओहिठाम देखैत छी पवित्र पोथी में जेना कि कलीसिया आगाँ बढ़ैत छली ओ बड सुसंगठित भऽ कऽ चलैत छली, मुदा हुनका सभक बाहर आबे में 7टा तुरही बाजैत छलनि। प्रकाशनक 7टा तुरही इसरायलीक जकाँ बड प्रभावकारी रहैक। आ हमर विश्वास करैत छी वा हमर विश्वास अछि जे ई 7 तुरही इसरायली के भूमि पर सँ बाहर कऽ दैत छलैक, मुदा हुनक तुरही ओहि बातक बताबैत छलैक कि अहाँक भविष्य अहाँक कतऽ लऽ जा रहल अछि और अहाँ कतऽ ठाढ़ भऽ कऽ एहि बातक देख रहलहुँ हेँ। एहि बातक पूरा भेनाइ एहि रीति सँ आगाँ लऽ जाइत अछि आ एहि बातक महाकलेशक काल में जे भविष्यवाणी के पूर्ण कऽ दैत अछि। 7 तुरही इसरायली के हुनक भूमि पर सँ बाहर करबाक लेल बजावल जा रहल छलैक। 7 तुरही बाद में इसरायली सभक हमरा सभक लेल अछि जे 12टा अध्याय में चिन्हावल गेल रहैक। ई तऽ परमेश्वरक इसरायली के लेल विशेष सुरक्षा रहैक। आर अंतिम तुरही कलीसिया के आ महा कलीसिया के लेल छलैक। अर्थात जाय काल में मनुख एहि बातक बुझि जेताह तहन परमेश्वरक कलीसिया जे ओहि काल में स्वर्ग में अछि महाकलीसिया भऽ जेतैक। आर अंत में एहि बातक लेबाक लेल ओ सब हालेलुया बाजलथि। एकर मतलब होइत अछि कि परमेश्वरक बड़ाई होइक। हम परमेश्वरक बड़ाई कऽ रहलहुँ हेँ। एहि बातक लोग गाबैत, एहि बातक लोग गा गा कऽ परमेश्वरक स्मरण करता आ परमेश्वरक बड़ाई करता। हमरा सभक इएह बात करबाक अछि। आ हम पुनः आर एकटा स्वर्गदूत के सोनाक धूपदान नेने अयलाह आर वेदीक नजीक में ठाढ़ भेला आर हुनका बहुत धूप देवल गेलनि जे सब पवित्र लोकक प्रार्थनाक संगे सोनाक जे वेदी पर जे सिंहासनक सन्मुख में अछि चढ़ाबेक। प्रकाशनक पोथी 8 अध्याय आ तकर 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एकटा आर स्वर्गदूत, ई शायद मसीह यीशु नहि रहैत, आ पुनः यीशु मसीह कलीसियाक बिचवानी के रूप में नहि छथि, अर्थात बिचवानक रूप में काज नहि कऽ रहल छथि। हमरा सब अध्याय 4 और अध्याय 5 में देखने छलहुँ हेँ जे ओहि पद सँ ओहि स्थान सँ ओ आब हटि गेल छथि आर हुनका 7म सील खोलबाक लेल ओहि पोथी के हुनका देवल गेल छनि। ओ तऽ आब ओहि अधिकार में छथि। आब जे किछु एहिठाम सँ अप्रकाशन में होइत अछि आब ओ एहि धरती पर हक बीच में नहि छथि, मुदा अखन ओ जे अभिनय कऽ रहल छथि ओ पिताक सन्मुख में ठाढ़ भऽ कऽ महापुरोहितक अभिनय में छथिन, अर्थात ओहिठाम ठाढ़ भऽ कऽ ओ मनुख जाति के बिचमानी कऽ रहल छथि। आब तो न्याय के स्थान पर ठाढ़ छथि, ओ सत पर मोहर लगाबैत छथि आ मोहर वाला पोथी के लऽ कऽ ठाढ़ छथि आर ओ सबटा गतिविधि के स्वर्ग सँ आ स्वर्गक सिंहासन पर सँ निर्देशित कऽ रहल छथि। आ ई स्वर्गदूतक एहिठाम ठाढ़ भऽ कऽ ओहि बातक एकटा आओर दोसर दृष्टिकोण सँ देखैत छथिन जे स्वर्गदूतक अछि। हम यह सोचे छी जे प्रभु यीशु मसीह एहि तरह एहि चिन्हक लऽ कऽ आगाँ जेताह, किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातक आगाँ बढ़ाबैत छथिन और एहि बातक आगाँ लऽ कऽ जाकऽ देखैत छथिन। आ ओ तऽ वएह छथि जे आगाँ जाकऽ अपन महिमा में युक्ति अर्थात दहिना हाथ में विराजमान छथि पिता के। दोसर गप में हम तऽ आगाँ देखैत छी कि ओ पिता के महिमा में सिंहासनक दहिना हाथ में विराजमान छथि। सोनाक वेदी तऽ ओ स्थान अछि जतऽ प्रार्थना चढ़ावल जाइत अछि। प्रभु यीशु मसीह आ बिचमानक रूप में एहिठाम काज कऽ रहल छथि, विद्यमान नहि छथि। आब तऽ ओ सिंहासन पर छथि। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी भजनक पोथी 141 भजन तकर 2 पद में, हमर प्रार्थना अहाँक सन्मुख में सुगंध धूप अछि और हमर हाथक पसरनाइ साँझक अन्न बलि ठहरेक। भजनक पोथी 141 पद 2 में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हमर प्रार्थना तऽ हुनका सन्मुख में सुगंध रस वाला धूप ठहरेक, अर्थात महक प्रभु यीशु मसीह के एकटा खास स्वरूपक कहैत छनि। ई हुनक एकटा पवित्र नाम में सँ एक नाम छनि। ओ तऽ अपन प्रार्थना के विषय में आगाँ बाजैत छथि। ओ प्रार्थना में तल्लीन छथि। ओ प्रार्थना कऽ रहल छथि। हाँ आर आमीन कहि कऽ बाजि कऽ ओ प्रार्थना के व्यक्ति कऽ रहल छथि। केओ हमरा से कहलनि, ओ तऽ बस एहि बातक बाजय चाहैत छथि, प्रभु यीशु मसीह के नाम सँ अहाँ सब किछु भऽ सकैत छी। आ जहन हमरा सबके प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम सँ होइत अछि तो बड नीक बा आनंदित भऽ जाइत छथि। ई बड रुचिकर अछि जे ई सुगंध एहि स्वर्गदूतक देवल गेलनि। प्रभु यीशु मसीह के किछु नहि एहिठाम जाय चाहैत छनि, किएक तऽ हुनका सँ प्रार्थना ओ करैत छथि तहन हुनका सभक किछु भेटऽ जा रहल छनि। संत लोक प्रार्थना कऽ रहल छथि आ हुनक प्रार्थनाक गप हुनका लग जा रहल छनि। 5म सीलक अंदर में ई बात देवल गेल छलैक। प्रकाशनक पोथी तकर 6 अध्याय 9 पद सँ लऽ कऽ 11 पद में हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ, एहि बातक अध्ययन कयने छलहुँ हेँ। बड मुश्किल बात तऽ इएह थिक, बड नीक कथा अछि जे अपन सब किछु अहाँक लेल ओ दऽ देने छथि। ओहि धूपक धुइयां पवित्र लोकक प्रार्थना सहित स्वर्गदूतक हाथ सँ परमेश्वरक सन्मुख में पहुँच गेलनि। प्रकाशनक पोथी 8 अध्याय तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आर सुगंधक धुइयां आ संतक प्रार्थनाक साथ परमेश्वरक सन्मुख में स्वर्गदूतक हाथ सँ पहुँच गेल छल। प्रार्थना मसीह के कारणे स्वीकार कयल गेल अछि आ प्रार्थनाक उत्तर ओ दैत छथि। आ तहन स्वर्गदूत धूपदान लऽ कऽ ओहि में वेदीक आग भरल और धरती पर धऽ देलनि आर गर्जन आ शब्द और बिजली आ भूकम्प होमय लागलैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी तकर 8 अध्याय के पद 5 में। एहि बातक एहि तरह एहिठाम बतावल गेल अछि। इजरायलक महापुरोहित धूपदान लऽ कऽ आगाँ बढ़लाह। ध्यान दियौक, इजरायलक के महापुरोहित धूपदान लऽ कऽ आगाँ बढ़लाह। ओ सोनितक महापवित्र स्थान में लऽ जाय चाहैत छलाह। एहिठाम विधि विधान सब किछु उलट भऽ जाइत अछि, किएक तऽ स्वर्ग सँ बाहर भऽ कऽ धूपदान धरती पर आबि गेल रहैक। दोसर शब्द में प्रार्थना बड़ के नीक आ बड़ नीक सुगंध में आबि कऽ ओ पाबैत छथि, अर्थात प्रार्थना एकटा नीक सुगंध सँ भरि जाइत अछि। और आब हमरा सभक लग में उत्तर आबि जाइत अछि। आब उत्तर हमरा सभक लग में उतरि रहल अछि, किएक तऽ महाकलेशक कालक अंतर में प्रार्थना कयल गेल रहनि, हे प्रभु हमरा बचाउ। धरती महालोकक मज यीशुक मृत्युक तिरस्कृत कऽ दैत अछि। हुनका सभक पापक न्यायक लेल आब तऽ हुनका सभक अपन पापक बदला में किछु तऽ सहबाक रहनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी के मूल अध्ययन में देखै छी जे पावल जाइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि महाकलेशक काल में ओ चलि रहल अछि। हुनक अर्थात मेघक गर्जन प्रभु यीशु मसीह के न्याय आबि रहल अछि, सांकेतिक थिक। प्रभु यीशु मसीह तऽ समस्त बातक न्याय करऽ जा रहल छथि। ओ समस्त बातक मालिक थिकाह। समस्त बात हुनके द्वारा सृजन कयल गेल अछि, अर्थात संसारक समस्त बात, स्वर्गक समस्त बात, संपूर्ण ब्रह्मांडक समस्त बात प्रभु यीशु मसीह के सृष्टि अछि। ओ एहिठाम भूडोल धरती के अकुलाहट के प्रतिक्रिया अछि। एहि बातक सेहो महाकलेशक काल में न्याय कम कयल जेतैक। आ तहन ओ सातों स्वर्गदूत, ध्यान दियौक, आ तहन ओ सातों स्वर्गदूत जिनका लग में 7टा तुरही रहनि, हुनका फुकबाक लेल तैयार भेलाह। प्रकाशनक पोथी 8 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आर 7टा स्वर्गदूतक लग में 7टा तुरही रहनि, ओ स्वयं के तैयार कऽ रहल छलाह जाहि सँ ओ तुरही के बजा सकैत। ई तऽ बड़ नीक आ शांतिप्रिय क्षण अछि। आधा घंटाक सन्नाटा आब खत्म भऽ गेल रहै। एहिठाम देखावल गेल अछि कि संत सभक प्रार्थना के सुनल गेलै। आदेश तैयार कयल जा रहल अछि, अहाँ तुरही के फूकि दियौक। आ स्वर्गदूत सब ध्यान दऽ रहल छथि आ तुरही के बजा रहल छथि। एकटा स्वर्गीय दृश्य एहिठाम सन्मुख में आबि कऽ विद्यमान भऽ जाइत अछि। आब आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करऽ चाहैत छी, किएक तऽ अहाँ से विदा होय के आब बेरा भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीष के हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबल सँ आ जीवनो सँ संबंधित कोनो प्रकार के प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्या के लेल प्रार्थना करबा के लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सब के लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।